हो ढौआ रुपया देते दहेज में। रे तो हमरे बाव बनबे की बैठक कहै छु बैठ न, पूरा गांव के आदमी कथी कहि रहल हौ तोहर बेटा। हौ टिक्की वाला से बियाह करियै। रे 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 बुड़बक शादी केकर बाप ने सोचित होते कि घर में जवान बेटी है आ शादी नहीं करबै, के एहन मूर्ख होत। तो अगर बियाह करबा तो टिक्की वाला जो हो न हे वही गांव में, बेला गांव में। हाँ। तो वही गांव में टिक्की वाला ना हो। हाँ हाँ। ओकर बेटी बड़ सुंदर है, पढ़ल लिखल सेहो है, संस्कारी बच्चा है, ओकरा जोरे एकरा करा दह की ठीक भऽ तो। हो ढौआ रुपया देते दहेज में। दहेज टिक्की वाला के तो दहेज ओकर पैसा नहीं होतै, लेकिन की कयल जाए, ओकरो बेटी के लेकिन ब्याह करऽ वाला है, कोनो ले जोगाड़ लगा पड़तै। ओ देखो दहेज वाला बात बाद में करिहा, आ तो दहेज पे कते लागल है छा? नहीं ओकरा बिना दहेज लेने बियाह नहीं करबे, एगो के सार के फ्री में बियाह कर देली, कर्जा एते भऽ गेल, अभी एकरो से तऽ नहीं लेबे दहेज, अते पढ़ेलिए लिखेली कतऽ से हेतै पैसा, केना कहते बियाह में तो तोरा मालूम हो बुआ कते खर्चा हुई ढौआ रुपया, अगर जे नहीं देलिए तऽ घरो घरारी बेच के बियाह करऽ पड़तै। अच्छा एक दिन चलबे करै छी नहीं तो ठीक है बौआ, ओहि बिगड़लहो के कनिका पूछि लै छी, ओना जबान दऽ देबै आ कहूँ जे बियाह नहीं करते देखे छै नर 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 करे है, ओकरो से एक बेर पूछि लै छियै तब तोरा हम कहै छियै तब चलब। अच्छा ठीक है, एक दिन चलबे करै छी तऽ होतै, ला न। ठीक है ला। ला गोर लगै छौ तऽ ला। आब दै आर के देखबै छी ओकरा, भरि गाँव के आदमी एतने कहि रहलै ताश जुआ में बिगड़ि गेल है, ओकरा एहि बेर सार के बियाहे करवा दै छी के अपने घरवाली ओकरा सुधारि देती के, आब दही ओकरा बियाहे शादी करवा देबै, पूरा गाँव के आदमी कंप्लेन रे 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 सुन तऽ ई तऽ बिगड़ले है आ तुहू एकरा लागल बिगड़ल जाइ छै। अरे बियाह शादी भेल हो, एकटा बच्चा हो, कमेबे खटेबे तब ने, हम ही सब दिन पेट पालैत रही ओकरा। नहीं बाप, हम अपने कमेबे, हम अपने खेबे। तब तो ओकरा जने केला एना नर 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 घुमल फिरे छै। आँख देखो ना, आँख केना हम कुछो नहीं केलिए, कब के कल के भैरव अपना सब कुछो केलिए। रे तो हमरे बाव बनबे की बैठक कहै छु बैठ न, पूरा गांव के आदमी कथी कहि रहल हौ तोहर बेटा छोटका बोलू जुआ ताश खेलित रहे छै बिगड़ि गेलै, बैठ न कुछ समझाबै छु बैठ न। जब कुछो करबे नहीं केलिए तो तोरा के कथी कहल पर। अच्छा छोड़ ओकरा सबके बात जाय दे, तू बैस खाली, तू बैस। बैठले रहै छी। आइ रे एना के कहूँ बैसले है कहता पढ़ि ले कहिए संस्कार हो तोरा पास। एना किया कनिका बढ़िया से बैठ न। सुन बौआ। हाँ। तोरा मालूमे हो हमर नौकरियो चलि गेलौ, आब तोरा आब हम नहीं पढ़बो लिखबो सकबो, तो ओकरा देख कह सबके जुआ खेले है ताश खेले है, कान पका देने गांव के आदमी, तो अब अपन जिम्मेवारी तू अपने ले, हम तोरा शादी करवा दै छियौ फलना गांव में जे हो फलना गांव में। हौ कौन फलना फलना गांव में? बेला गांव में टिक्की वाला नहीं हौ, उहे उहे ओकरे दिया कह लगा हमरा। हौ टिक्की वाला से बियाह करियै। रे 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 बुड़बक तोरा टिक्की वाला से कहलियो कि ओकरा बेटी जने कहलियो, तब कहे भरि गांव के आदमी आवारा भऽ गेलै की। हाँ तो ठीक है, करला कह लेबै आ पसंद हमरा से होतो। तोरे पसंद हेतौ लेकिन तोरा देखे नहीं जाय पड़तौ, फोटो लाइव देबौ मोबाइल में खींच के तो देखी है। हाँ तो बिना फिल्टर वाला घिचिया। हाँ बिना फिल्टरे वाला खींच के लाइव देबू क्या, ओते नहीं अथी कर लिंग लैंग बुझले। कौन लिंग? हम लिंग लैंग करै छी। हाँ सब गांव के आदमी तोरा दिया सेहे कहे, अब कथी कहै छै हमर त कपार फूटि। देख के कोई जे जरी नहीं तो एहने एगो में दूगो लगा के कहैत रहे है। हम तोरो बारे में हमरा कहैत रही कते कोई, तोहर बाबू एना छलो तोहर बाबू ओना छलो त छला। हमरो बारे में कहल कोई बात? कहल कि तब न कहलियो गा। हमरो बारे में तो काम तोरे टाके एज में रही ना तहिए कहने रही, तोरा के सुना देल कोई बात सब रे। हां आप कहता बेटा के कर छी धनिक लाल के, हौ जेहने जड़ रहते तेने न फुंजी रहता है, जेहने बाप तेने बेटा। अच्छा वो बात सब छोड़, ला हम जाए छी रूम में। की करिए यार, सबके घर में बेटा जन्मे, हमरा घर ने हमर बाप जन्म गेलै, जाइ छियै देख के लड़के बियाह सियाह करवा दै छियै, अपन जिंदगी भोगते रहते, हमरा ओहिसे कोन मतलब यऽ। खैनी खाइ पड़लै। दुनियाके ई तऽ रीते है, बाल बच्चा जे बड़का भऽ जाइ है तऽ सोझे बूढ़ पुरान छी। पहिलेके हमरासँ पहिलका बूढ़ पुरान कहै छलैए कनपट्टी एते टाके भऽ जाइ तऽ टेंशन होइ। आब तऽ हमर धियापुता सब जवान है तऽ बुझाइए ठोँठ दबा देती एना कऽ कऽ, तेना कऽ कऽ हमरा बुझाइए। बेटी पढ़ि लिख लेलकै। ओ काका, ओ गोर लागै छियौ। खुश रह, खुश रह बौआ, केना रहला? बैठ बैठ बैठ। केना हाल समाचार हो? बौआ अपन कुशल, महादेव जी के अनकर कुशल की सुनाओ। जो गति तेरो आ सो गति मेरो, वही के कहना में रामा हो रामा। सब बड़ बढ़िया। दिन खाइ छी तऽ राति ला झकै छी, राति खाइ छी तऽ दिन ला झकै छी। बैठ कऽ एनाहिते करै छी। बेटी जमाइ आयल है, उहे चिंता में पड़ल छी। कतहु कामो काज नहि, बूढ़ आवश्यकतामे कतक खैनी खैबा? हम नहीं खाइ छी खैनी, बुझली। एगो गप छल ताहि लेल अपने से भेंट कर हम चलि एलियै। तऽ कह न, कोन गप है कह। गप एगो है बुझल, गप है जे बचिया हो ने, हाँ शादी करबह। शादी केकर बाप ने सोचित होते कि घर में जवान बेटी है आ शादी नहीं करबै। के एहन मूर्ख होत? एक तऽ हमरा सन के मूर्ख कि घर में पढ़ल लिखल जवान बेटी हम आ घर में दिन खाइ छी तऽ राति ला झकै छी, आ राति खाइ छी तऽ दिन ला झकै छी। आ ओ आवश्यकता में तो कहला बौआ शादी नहीं करबै, मन तऽ दंग भऽ गेल। अच्छा तऽ रुका, हमर कनि बेटी जमाइ आयल है, हम जमाइ के सलाह लऽ कऽ आ तब कहब खुशी आले आ छातियो फटे। मेहमान जी आओ, मेहमान, मेहमान, मेहमान जी, मेहमान। बाबू अन्याता कथी कहै छियै? आब ना। प्रणाम। निके रहो, निके रहो। केना हाल खबर ठीक है ने? ठीक छी। अच्छा अच्छा चलू बैसू बैसू, नीक से बैसू ने। कनि दूगो गप चले से कऽ लीती। की कहू ना? बात इहे है, हम कका ले लिए बुझलिए। हाँ हाँ। जे अब अहाँके तऽ साली लगतै, एक तऽ बचबी भेलै। हाँ हाँ। एगो लड़का हम बड़ नीक देखने छियै, तऽ वही जे बात जे भऽ जेतै तऽ नीक रहतै। आब देखते छी अहाँके ससुरके अवस्था केहन है आ समय देखते छी केना दुनियाके, तऽ एहिपर जे बात एगो ठीक से होइती ने। फोनो चलि आयल बुझाइए। हाँ। देखियौ तऽ, देख लू, उठाइ लू फोन पहिले। ताले काका सुन ना, आब जे बात है मेहमान से हम बात करबे करबै। आ बात रहि गेलै बचिया के शादी के, तऽ ई ओतऽ बहरा गाँव हो ने, हाँ ताहिमे एगो मिस कॉल छलै, कटि गेल। कटि गेल? अच्छा ठीक छै। तऽ ओहि गाँवमे एगो लड़का बड़ नीक है की, आ ओ जे घरबैया है, जे बेटा वाला है ने, हाँ हाँ, धनिक लाल नाम है। धनिक वास्तव में भगवान ओकरा धन देने है, आ मनो धनिक है आ धनो से धनिक है, ओकरा कोनो चीज के तकलीफ न है। एना कहू ना भैया, लड़का पढ़ल है कि नहीं? हाँ लड़का है पढ़ल। आब कभी जे ओते में अथी कभी ऑफिसर जकाँ पढ़ल तऽ न है, लेकिन अक्षर जाने है जे अपन कहू ओकरा खाइ में दिक्कत नहीं होती है। हाँ तऽ ठीक। बड़ संस्कारी लड़का है। आब दुनू घर जे मिल जैते तऽ बढ़िया रहते। हम अपने कहब तऽ अहाँ सब केहन विचार है से अपन विचार के बाद कहू। अहूँ घर देखी करू, देखू होय वाला है तऽ। हमरा कैला ला जबा बौआ, हमरा नहीं ला जा। जे करती ने मेहमाने करती, कैला की हमरा एहन दशा में नहीं ला जा। मेहमान देख लेतै आ तब तकर बाद में नहीं होतै तऽ फोटो देखा देतै, हम एक बेर विचार कऽ लेब। अपने नहीं जबै तऽ केना होतै? जाइ तऽ पड़तै अपने के। एना करू। हाँ मेहमान हेबे करे। अच्छा हमरा सबके केना ला जायब? गरीब आदमी धनिक लाल जी के ओहिठाम जे हम देखऽ जेबै, कहावत में है देह पर बस ने चली कुटुमैता कर, तऽ एहिसँ नीक बौआ एहन ला दू, एहन देख लेबै, पसन्द होतै तऽ महादेव के लीला। बुढ़बा हमर ससुर बड़ होशियार है, बेटी एकर है भार हमरा दिए चाहे। बोलू मेहमान आयल तऽ मेहमाने लड़का देखो, इहे ओके कऽ देतै तऽ ओके भऽ गेलै। कहू तऽ बेटी एकर है, काल्हि भऽ कऽ हमर सारि हमरा अबजस देत कि हमर जीजाजी हमरा लागि केहन दुल्हा खोजि देलक, हमरो बड़का बदनामी। ताहिसँ बड़का अपन बदनामी बापे रखो, हमर ससुरे रखो। ससुरके तऽ लैए जेबै हम कोनो ने कोनो बहानासँ। एना करू ने बाबू, बोलू। भैया के जे है बिचला भेलै मीडिएटरी। हाँ। लड़को पक्ष से लड़कियों पक्ष से इनका जे है कह दियो टाइम, ओहि टाइम पर अपना दुनू बाप तो जाकर देख लियो लड़का के आ केना की है से इनका कह के अगर मिले जुले वाला होते गप तब विवाह के बातचीत करब, अगर नहीं मिले वाला होते तब अगाड़ी के बात दोसर होते की। हाँ, मेहमानों का नाम सही है कि एक दिन हम टाइम लै छी आ ओहि टाइम पर जाके देख लिए पड़लै। तो ठीक है बुआ, शुभ काम में विलम्ब कैला। हाँ। तो अहाँ टाइम निकालू आ तब की करबै महादेव की इच्छा से चलू देखबै छियै। महादेव जोड़ी लगलकै तो बड उत्तम आ नहीं जोड़ी लगेलकै तो सब हुनकर लीला। ठीक है ला। ठीक ठीक। हाँ तो शुभ काम में देरी नहीं कर। सुन नेमान आ तखन तऽ रहबी नहीं? रहबै भी। एना करै छी बिहान शनि है कि आ शनि के दिन में हमहूँ कतहु जाए वाला फ्रीए छी कि तो बिहान जाके चलै छी नहीं, हम खबर कऽ देब फोन से ओकरा। ठीक ला तऽ हम चलै छी अखन तऽ। ओते ला तऽ गोर लगै छौ काका तऽ। ठीक ठीक खूब खुश ठीक ठीक हम फोन करके कहबो तोरा। ठीक बाबू। हाँ। एकरा जे बियाह के बातचीत करै छियै हुलकी के। हाँ। तो खर्चा लगत। कह न सुनै छियै कि एना केला मायूस करै छी बियाह के बात एकदम घर में से सुनै छी अहाँ कान लगै छी, एना में तो हमरो टेंशन भऽ जाइ है। मेहमान अहाँ तऽ सब बात बुझैत रहै छियै आ तब दर्द दर्द के बात बात पर हमरा ठोकर लगै हब। जब बुझै छियै कि हीरा सन मेहमान के दुनू बाप ते गेले आ बथुआ के साग तोड़ि के आ बथुआ के साग भात खिएले, कहू हमर किस्मत केहन खराब है दुर्भाग्य। आ ताहि पर से कहै छी कि भाई हुलकी के बियाह कऽ दिअ के लागी, हमरा पास शक्ति होत कहू ये पाँचों गो बरियाती के हम पाइनो पीबा के वो खाए नहीं मेहमान। हमरा तऽ ताना लोग मारे कि जवान बेटी के घर में बैठे नहीं छी, हमरा शक ना जाइत भाई हाथ लगा दू बेटी। अब वही सब नहीं करबै ते बुढ़ारी आवश्यकता में हमरा बुझबत।